दीदी छियै? हाँ हाँ, गोर लगै छी। नीके रह, नीके रह। मर के छियै अहाँ? हमरा नहि अहाँ पहचानै छियै? कहाँ चिन्हलियौ? ये दीदी, एहन भऽ गेल आब हमरा भूलि गेलियै? कहाँ चिन्है छियै हमरा अहाँ तोरा? के नेपाल में जे उ कोन गांव कहै छै जे हम भूल गेल छी, तऽ अहाँ के एक मौसी रहैया। लहान में? हाँ हाँ हाँ। हाँ। तऽ उ लहाने में मौसी रहैया, हुनके दियादनी के बेटी छी हम। वाह, हम कहाँ चिन्है छियै? अहाँ बचपने हमरा देखने होबै, ताहि दुआरे नहि पहचानै छी। सचे में? हाँ ये, तब ने हम अहाँ दुआरे एली हन। ए चल, चल। बैठू बैठू। हाँ चल। बैठू, ये बैठू। की छौ समाचार तो? ठीक छै। ए, ठीके छै ने? आ मौसी के हाल खबर की छै? मौसी सब सब ठीक छथिन, अहाँ ठीक छियै ने? हम तऽ ठीके छियै। आ धिया पुता मौसी के, हमर भाई सब? सब ठीक है। ए कहै छलखिन जे अयबो नहि करैया, हम कहला सब ठीक है, जाइ छै जे फुलमंती के कहबै चलियौ दीदी, तऽ कहलखिन जे अहाँ जाइ छियै ओतऽ तऽ कनि भेट कऽ नहि आयब। ए तऽ की कहब, जीजा छै छौ ने। हाँ। कामे मने सब दिन लागल रहै छै, फुर्सतो नहि होइ छै जे कहियो जाइ नैरा तेरा मौसी तौसी लग भेट घाट करी कहि कऽ। हाँ। ताहि दुआरे नहि जाइ छी। तऽ दीदी आब आबै वाला छै दुर्गा पूजा, तऽ चलब। हाँ तऽ एतै ने। हाँ। तऽ ओ पुछबै, ओ तऽ जेबो। अच्छा ठीक है, तऽ तीनों आदमी साथे चलब। हाँ हेतै। और सबके बौआ सब केहन छौ? बौआ सब ठीक है। आ मौसी के मौसा आरू केहन छौ? सब ठीक है। अहाँ कैला नहि जाइ छी? अहाँके तऽ सब नाम लैत रहैया कि कैला नहि अबैया, एते दिन भऽ गेल नहि अबै जाइया। की कहबो, हमरा घर से फुर्सते नहि होइ छौ, घर ए! काम धंधा करते। धनिया के एकटा छेबे केलै, ई कोन जीर धनिया छी? के छथिन? ये जीजा। ओ जीजाजी। हाँ जीउ जीउ, खाब के जीउ। के छियै ई? ई हमर मौसी के बेटी छियै, चचेरी बैठू ने मौसी के। जीजाजी। हम अरे बाप रे बाप। एना किया करै छी? की अरे भेल? वाह। की के खुशी भेल अहाँके? ये एते दिन तऽ बुझै छलियै कनिए टा छै, हम केहन गेलियै साइरो छै। काना नहि चाही अहाँके? तऽ छोट में हमहूँ नहि देखने रहियै, नहि चिन्हैत रहियै, या एलै तऽ परिचय देलकै तऽ बुझलियै, चिन्हलियै। बाप रे बाप, ये देखिए तो एकरा कान में ये मोटरसाइकिल के चक्का लगेने ये छै। की करै छी अहाँ? ये नीक से बैठू ने। एकर वर्णन करै छै तऽ कोनो बेजा कहै दियौ ने दीदी। नहीं नहीं, चुप जा, बैठू बैठू बैठू, नहीं तो जो और काम करो। कहै छै कह देलिया। सर में एकटा बात कहू तऽ अधिकार है छै ने बात करे के? तो अधिकार है तो सर में आधा हिस्सा तक हम आधे हिस्सा में चल जाए। हां नहीं बात करे छै। बाज दियौ ने दीदी, बहुत दिन और बाद। कहू गांव घर के समाचार। ये ने घुर के गप बैठू सीधा से तब गप करू ना। बाप रे, देखियो मेहदी कते नीक लगेने छै, कपाल तऽ लगे छै हीरोइने जकाँ। और जर हुआ ने तक नीक से बैठू। बाज दियौ ने दीदी। नाश्ता आरू खेलिए? नहीं, अभी अभी कहियन जीजाजी। देलिए नाश्ता आरू? जो ने कीन के दिए, हमर बहन छी, हम देबै कि नहि तोरा की होइ छौ? बाप रे बाप, फीता आरू वाला चप्पल आरू। अच्छा ई कथी छियै? ये पागल भए गेलियै हँ ये, ओना की करै छियै ई? अच्छा मुँहे की से सोचते उ कहू तऽ? कुछ सोचै छ? नहीं जीजाजी। मुस्कान खतरा छै, हमर आइ बनि गेलो जतरा, मुस्कान बड़ी खतरा। ये की पागल भए गेल छी तू? ओना की करै छी? की कहते धिया पता देखी तऽ? चल ने दीदी, तऽ घर में चलै छी, देखै छियै खाना उना बना दै छी। बाप रे, ओते दूर से थाकि के एलै, अहाँ जाउ ने खाना बना देबै, हम कनि साइर से गप करै छी। ए चुप, बड़ बाजै छै, दुनू गोरा जाइ छै खाना पका देब। तऽ दीदी अहाँ बात करू ने जीजाजी साथे, ताले हम खाना बनेने अबै छी। नहीं नहीं, बाप रे बाप, अहाँ थाकि के एलहुँ आ कते दूर से एलहुँ आ अहाँ कल बजा के गोड़ दौ, अहाँ जाउ ने खाना हम अबै बनाउ। छी जीजाजी, चाय बनेने अबै छी। नहीं नहीं, बैठ डांग हाथ धोइ के या कल पर जेता जो। हाँ चाय बनेने अबै ई छी। तऽ बाते न बुझते ई। आ छोट बहिन जे काम नहि केलकै, की केलकै ये? करऽ दियौ ने। की भऽ गेलै जीजाजी? आइ तनी हमरा हाथ के चाय पी लिअ। हाँ हर के तऽ सब चीज खेबे पीबे करबै। हाँ। लेकिन आइ कमती में जीरा लिअ न, अहाँ बात बुझू ने ये। क्या दै छै जो दाइ, चाय बना के लग दै। चाय बनाबे जाइ छी जीजाजी। दुनू बहिन बैठू, हम असगरे जाइ छी चाय बनबै। अहाँ बनबै? हाँ। ए जीजाजी, हमरा जाइ दिअ। अहाँ एना करू। की? हमरा चीनी पत्ती देखा दिअ, हम चाय बना कऽ आनै छी। जो घर में छी। बाप रे, बैठू। अरे वाह, एते दूरा कपड़ा नहि चुनब सर। एते दूरा कपड़ा में अहाँ जोड़ि देब अपन टका से? अरे बाप रे बाप। बड अच्छा छथिन जीजाजी। अया पानि पीऊ दादा, कुर्रा करू। अरे बाप रे बाप। तऽ कनि हम घरमे घुमि कऽ दीदी। आ जो घुमि के आ, जो जो घर द्वार देखिए। बहिन एलासँ कते सुख भेलै बेचारी गेलै चाय ताय बना कऽ देतै हम घर दुआर कनि देखै छियै घरो तंग बाहर देतै आब हमरा कनि सुख भेल की करब रामलाल भैया रामलाल भैया मर की भेल बौआ भैया नहीं छै भैया घर में छै भौजी एगो बात बुझलियै कथी बौआ अरे मार्केट में हाँ अरे नया नया लड़की सब उतरले हाँ ओकरो ब्याह बनि जाइ छै ओकरो साली बनि जाइ छै हाँ। आ लोक के सबटा ठेक देख के मर्डर कऽ के सबटा लऽ कऽ भागि जाइ छै सच्चे बुआ पूरा हल्ला छै अहाँ पता कऽ लियौ भाभी अरे कथी कहला रे भैया एगो बात नहि बुझल कथी मार्केट में एखन एकटा छोरी सब उतरले हाँ सब सामान सब लोक के ठेक लै छै पैसा के कारण मारि दारि के भागि जाइ छै अच्छा बुझलक भैया ओ साइर जे एलियै अहाँके लागै छै हमर साइर नहि छी हम नहि चिन्है चिन्है छै तो ही बात बुझबी एके कप्पा जरनी है गन सुन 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 कनिया ओए के छी तू गे ये तो हमर बहिन छै एना केला करै छी हे गे तू ए भैया। हमर बहिन नहि छी गे हे हाँ? गे या गे हे कप्पा जरनी है या या बजर खसुन या घर में टीवी टीवी सब देख लेलको दराज अलमारी सब गो बाप एकरा कतऽ से नेड़ पाद आबै छै एकरा लहरा से एकर बहिने भए जाइ छै गो रे फेकना की भैया अरे स्टेशन चौक पर ठीक है हमरा पार्टनर के घर में सब चीज एने छोड़ी लागे चलि गेलै रे उ तऽ ककरो साइर बना लै छै या एगो बुआ हम नहि गो हम कहलकै कि उ जे हमर मौसी अहाँके मौसी के हम बेटी छी चचेरी बेटी से कहलकै हाँ। हम देखने नहि रहियै कहियो ओही ठिना कहै छै चिन्हा ना जाना मौसी मौसी करा मौगी का लहरा से अगर कुत्तो चले तो तो बड़का मेजमान भए जाइ छै सएह कुत्तो तोहर सार भऽ जेतऽ आँय? ओ वाह तऽ देखलकै मात्र नया कुछ नहि ने लेलकै एगो ओकरा आर के नक्शा भारी प्लान रहे छै घर में जे नने रहबे ते नौ तला तला तोड़ के ने खर्रा लए कऽ एहन के सोटियाबै कि टांग हाथ सब झाड़ि देबै आबो तऽ आब छोड़ी आबऽ दियौ। आबऽ दियौ कहियो हाँ। घर में नहि रहबै रे किया नहि रहबै देखना हाँ भैया उ तऽ तू चलि एलही नहि तऽ हमरा आरके दुनू प्राणी के सब ठोकि के लए के चलि जैतियै रे छोड़ी देखली भागि गेलै ककरो साइर ताइर जखन जल्दी नहि बनबऽ भैया नहीं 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 बनेबै अहूँ आब। सबके बहिन नहि मानि लियौ हाँ विश्वास नहीं करबै आब एहन बहिन मौसी के बहिन ओकरा चाची के आदत से बहिन। ई घर में चाय बनबै लए पठा देलकै हम उ देखै छी भरले बोतल पानि नेने एलियै पियै लए विभिन्न नाटक हम एलियै गोड़ लागि लेलकै एकरा गोड़ लागि लेलकै भैया बर्बाद केहन के करतै तऽ जमाना बर्बाद छै करत। बौआ यो देखो केहन फटी छोड़ी रे हमरा की कहलकै तोहर मौसी के चचेरी बहिन छियौ बेटी छियै कहलकै देखियो ये बाप रे बाप जुलूम करतै आइ काल्हि के छोड़ी सब अखन भाभी मार्केट में बहुत नया नया छोरी सब उतरल छै इएह लोक के ठके तके मिलै छै तऽ ई सब फेरा में नहि पड़ब कहियो आ, तू कपर जरूर केना के देबै सैर छी एकदम एकर कान छू एकर गाल छूबै अहाँ कहलियै बहिन छियै तऽ हम ओकरा साइर नहि कहबै तऽ की कहबै मौसी है तऽ कान मो जब साइर कहलियै तऽ ओकरा गाल छूना जरूरत छै कान छूना जरूरत छै गाल छुप लियै ओकरा कान में देखलियै बड़का टाके पहिले छुपुए मरद जाति तऽ विश्वास नहि करना चाहिए मरद जाति भमरा होइ छै एकटा छोरी छै अपन मौगी रहितो पर दोसर छोरी के मुंह देखे ला जाइ छै अहाँ पर विश्वास करब मुंह फोड़ि देब अहाँके हटू उनटले देखै छी हमरा पर मरद जाति के कोई विश्वास नहि करू भमरा जाति होइ छै हम कहलियै चाय बनबै लए जाइ छी तऽ उनटले ओहि छोड़ियो के पठा देलकै हमरा संग हम केना गेलियै लफुआ छोड़ी छियै चारि बार घर चलि रहब गेल भैया दुनूटा आब एहि सबके चक्कर में नहीं रहिए बुझलक ना नहीं रे फेकना अरे हाँ। समय के तू एलही रे सब चीज लए के चलि जतियै रे ये। रे बा तब के जन चिन्हार आदमी का शरण नहीं देना चाही ठीक छै भैया तऽ रे समय पाबि के फेकना हाँ भैया तू हमरा खतरा है सब बचा लेली रे फेकना हाँ भैया तू लेकिन बहुत जोगाड़ी लाल छी रे फेकना ठीक छै नामो भैया फेकना छै कामो फेकना छै अरे फेकना के चाय बनाओ हम आबै छी अच्छा, बनाओ बना भौजी, दै बनाओ। छी। एते बुआ बना दै छी बैसू। बनाओ बनाओ रोल एक्शन बाजे के नहीं छै बीच में हमरा बुझलियै चिन्हलियै बाप रे बाप कते नीक मोटरसाइकिल के चक्का ये की करै छियै अहाँ ये देखै छै तऽ धिया पुता देखी तऽ चल ना दीदी तऽ घर में चलै छी देखै छियै खाना उना बना दै छी हँ चल चल बनबै अहाँ बनबै हँ ए जिया जी हमरा जाय दिअ अहाँ एना करू की हमरा चीनी पत्ती देखा दिअ हम चाय बना कऽ आनै छी। जो घर में छी बाप रे बैठू अरे वाह एते दूरा कपड़ा नहि चुमल सर एते तोरा कपड़ा में अहाँ जोड़ देब अपन टका से अरे बाप रे बाप बड अच्छा छथिन जीजाजी अया पानि पीऊ तऽ आब कुर्रा करू अरे बाप रे बाप तऽ कनि धमकी आ जो। जो घर द्वार देखिए। कट। ई घर।